देखू सीमा, हम अहाँ पर बहुते पैसा खर्चा कर लेली, लेकिन आब हम बेसी दिन नहीं रुकब। अहूँ जाओ, अहाँ अपना घरे बियाह के बात चलाओ, हमहूँ जाइ छी, हम अपनो घरे कहबै हम अपन माय बाबूके। अहाँ खाली बियाह बियाह कैला रटै छी? हम कोनो भागल जाइ छियै? हम अहीँके छी आ हम सब दिन अहीँके रहबै, बुझलियै? अहाँ टेंशन नहि करू, अपना दुनूके शादी होबे करतै। खाली होबे करतै होबे करतै, करबै तब नहि होतै। आँय हे भगवान, अहाँ तऽ सोझे हमरा माथा पर चढ़ि जाइ छी। आइ ये दालि भात के कोरे से एके चोटी हम कहि दियै, मम्मी पापा के कहबै, गार्जियन मानतै तब ने हम कोनो उपाय लगायब। अहाँ तऽ चटे में पिता दैत रहै छी खाली। गार्जियन मानती तब अहाँ हमरा से बियाह करबै, ओना नहीं करबै। माने कि झूठे के हमरा से पैसा ठकी छी अहाँ? नहीं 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 नहीं, से बात नहीं पठिया। हम गार्जियन के कहबै, अगर जे गार्जियन नहीं बात मानलकै तऽ हम अहाँ जोरे भागि के बियाह कर लेब। अहाँ टेंशन कैला लै छियै? हाँ सेहे बात, हमरा बेसी लत्ती पट्टी नहीं चाहिए। अहाँ जाओ, अहाँ अपना गार्जियन से बात करू, अहाँके गार्जियन कथी कहब तब हमरा कहब, होतै? अच्छा ठीक है, हेतै, हम घरे जाके बात करबै। कहले सुनू ने बाबू। कहू ना। हे हमरा 10,000 रुपया के जरूरी है, मेकअप के सामान सुन लिअ के है, दऽ देती ना तऽ बहुते नीक रहितै। देखियौ, 5 दिन पहिने तऽ हम अहाँके धोआ देने छलियै, अब भी हमरा लग एको रुपया नहीं। वो हम पैसा लेने छलियै दोसर कोइ से, अभी तऽ नहीं होत। हे कोनो जोगाड़ लगा दू, हमरा बहुते जरूरी है पैसा के। रुकू, हम अहाँके कोनो जोगाड़ लगबै छी तब कहब, होतै? अभी हम जाइ छी। आँय आ हे जोगाड़ लगेबे करे पैसा के। होते होते, नहीं टेंशन लो है। चढ़वा से तऽ 4-5 दिन अगाड़ी हम पैसा लेनही छली, हमरा विश्वास होई है, बुझाइ उ पैसा नहीं देते हमरा, कतऽ से देते चट्टे में पैसा। अब जाइ छी, ठीक है, नहीं कोनो बात, हम तऽ कहलियै। ये सीमा छियै ये, ये सीमा कतऽ उड़नी चिड़ैया जकाँ उड़ैत रही। हे भगवान, हम खोजैत खोजैत परेशान भऽ गेली। ये गुडिया बौआ। हाँ भौजी। अहाँ घरे सीमा आयल? नहीं भौजी, कोनो बात से? कथी कहू बौआ, उ भरि दिन कतऽ रहै कतऽ नहि थाहे नहि चलै है, कुत्ता नढ़िया जकाँ बौआइत रहै है। अहाँ सब कते बढ़िआँ छियै, केना घर के गार्जियन के बात मानै छियै, जे कहै हब से करै छियै। उ तऽ हमरा आरके एकोटा बात नहि मानै है, पता नहि कतऽ रही कतऽ नहि। अहाँ कहै छै भौजी घर के काम नहीं करे है, स्कूलो जाए तऽ कहाँ पढ़े है नीक से, क्लासो नहीं कहियो एको दिन करे है, 15 दिन जाए 15 दिन घरे में बैठल रहे है। स्कूलो जा तब ने बुझबै। उहे बात, उहे बात तऽ हम कहै छी बौआ, नहि ई स्कूल जाइ है नहि घर के काज करे है, तऽ ई जाइ है तऽ जाइ है कतऽ। अच्छा छोड़ू बौआ, ओकरा तऽ हम ताइके लेबै। कहली अहाँके भैया आयत नहि तऽ कनि हमरा घरे पठा देबै की? होतै भौजी। होतै। क्यों फोन टंगनाबऽ लगैत रहे कि जाने गेलियै? अरे चढ़वा के नंबर है। हेलो। हेलो, कहलिए बात कैलिए घरे, कहू ना। आइए अहाँ कते औगता गेलियै? अभी तऽ हम घर अयबे केलियै, बात कऽ के हम अहाँके साँझमे कहब कि नहि तऽ। हाँ तोरी के नहीं तो केना पिता गेले रौ, तोरी के फोनो राखि देलके। ये हमरा से बियाह करते कि नहीं करते कुछ ठाने लगी। बुढ़िया। हाँ भैया। एगो बात कह त, तू हमरा कथी कहने रही है? कथी कहने रही तू हमरा? कथी तोहर बात नहीं बुझलियै हम। तू हमर बात नहीं बुझली? तू कहने रहे भैया बोलू हम फर्स्ट फर्स्ट अबो हम, आ कथी अयले सेकेंड। 4 आदमी के बीच में हम बेइज्जती भऽ गेलियै। सबके कहने छलियै कि हमर बहिन फर्स्ट एतै फर्स्ट, आ तू सेकेंड भेलक। भैया अपना जनता में तऽ बहुते मेहनत केने छलियै, दिन राति पढ़ै छलियै, लेकिन आब सेकेंड एल तऽ हम कथी करियै? तू कथी करबिही? विद्यार्थी के फर्स्ट होय के लेल कथी करियै? दिन राति पढ़ऽ पड़ै है, पढ़ाई पर ध्यान दै बेसी। आ ई काम धंधा पर तोरा डिस्टर्ब करही नहि, हम करबी सब काम धंधा, बुझली? लेकिन तोरा फर्स्ट होय के हो तो होय के हो। भैया ओते नहीं पिता न, दोसर बेर क्लास फर्स्ट कथी हम स्कूल फर्स्ट कऽ के देखेबऽ, एहि बेर माफ कऽ दऽ ने भैया। अच्छा ठीक है, एहि बेर तऽ माफ करै छियौ, लेकिन अगिला बेर माफ नहि करबो, से दिमाग में राखि लिहे। होतै भैया, आब मन लगा कऽ बहुते पढ़बै। जा भैया एगो बात तऽ बिसरि गेलियै, झबरी भाभी नहि है से तोरा खोजे ले आयल छल ग, जा ने कनि कोन काम है बोले ने छल, जा ने कनि। कोन काम छै? अच्छा ठीक छै, हम जाइ छी। हमरा तकते तकते एतऽ दुनू गोर दुखा गेल आ भोरे पराते ई होठलाली लगा के आ जायकट नहि उकट लगबै छियै आ सिताल नढ़िया जकाँ कतऽ रहै छी घुरैत आँय हे आ तऽ कार कह जे नहि करकरा बुझलियै हम काम से गेल छलियै अपना साथी ला वहीं के एकरा मन में कथी चली हमरा कुछ बुझाए गड़बड़ बुझाए। ओहो रंजीत जी एनी कतऽ जाइ छी यौ? जा रहल छी तेल चट्टा भैया होइया झबरी भाभी बोले नहीं कनी काम छै। आरो तोरी के बढ़ जाइ छी तेल चट्टा भैया घरे हमहूँ बुझै छियै। महाराज कहीं के अहूँ के बात रहे ने कथी अहाँ बुझै छियै यार घरे आयल छली कह गुड़िया के कहलके जे पठा दिया लेकिन कोनो काजे से बोले नहीं होती त अहूँ के बात रहे ने। कथी काज से बोलायत जाओ न जाओ जाओ न तऽ कथी रुकि गेलियै? दिमाग आदमी मूर्ख आदमी से ने हम कहै छी कथी मालूम है कथी? काम धंधा करू बैसल बैसल नहीं दिमाग अहाँके भुस्सा चलि गेला दिमाग। बाप रे बाप बुझाइ जेना एकरे पैसा खाइ छी बैठ के जेने बजी हबै ई हम जेना बुझबे नहि करै छी कथी करऽ जाइ झबरी भाभी घरे से। नहीं अहाँ के पढ़ाई लिखाई पर ध्यान रहैया आ नहीं अहाँ के घर अंगना के काज काम पर ध्यान रहैया तऽ ध्यान कतऽ रहैया अहाँ के? हे कहि दै छी भौजी अहाँ बेसी नहि बाजू बुझलियै हमर भैया हमरा कुछ कहबे नहि करैया आइ अभी हमरा फटर फटर बाजल सिखबऽ लागी। हमरा लग बेसी लोल पटर पटर केली नहीं तऽ एक्के ठुनका में सीधे लोले छोड़ि देब। जा कथी भेलै भाभी? कथी होतै ई तऽ कोनो काम काज के नहीं है आ दुश्मन अनाज के है नहीं घर अंगना के काम करे है नहीं पढ़ल लिखल ला जाय है। अहाँ सबके बहिन कते बढ़िया हब सुनलियै कि सेकेंड एलै क्लास में। हाँ भौजी सेकेंड तऽ अयलै यऽ मुदा अगिला साल हमर बहिन फर्स्ट एतै फर्स्ट देखबै अहाँ। कहलियै भौजी कैला हमरा बोलेलियै? कहलियै बौआ कथी ढौआ के कनी काम है क से अहाँ 10,000 रुपया हमरा सम्हारि दू ना अहाँके भैया के सैलरी औती नहीं तऽ हम अहाँके दऽ देब। 10,000 रुपया नहि? हाँ। भऽ जेतै ठीक छै। ए पठिया बंठा हमरा बियाह करे लागिन माथा पर चढ़ि गेल हवे एकरा देखै छियै कते नीक है देखऽ में एकरे आब फंसाबऽ पड़तै मालदार पार्टी है। ठीक है भाभी हम घरे से लाबि दै छी। धन्यवाद अहाँके जेहने अहाँके भैया पैसा भेजतै तेहने हम अहाँके दऽ देब। ठीक छै अहाँके हम लऽ कऽ अबै छी लेकिन अहूँके कहै छी अहाँ पढ़ाइ पर ध्यान दियौ अहाँ पर खर्चा कऽ रहल है बुझलियै सबके ई मौको नहि दै छै सबके गार्जियन ध्यान दियौ एहि बात सब पर। लऽ भाभी हम लऽ कऽ अबै छी। होतै होतै जाउ। हे हे आ यहाँ ओनी कतऽ जाइ छियै सरसराइ? अबै छी भौजी अहाँ टेंशन नहि करू ना आब नहि हम अहाँके सब बात मानब हम चलि एली चटकिन के। रौ तोरी के एहन कोन बात भऽ गेलै जे ई आब हमर सब बात मानतै? हैं तब कहै है अड़ोसिया पड़ोसिया से मिल के रह के चाही अही दिन बेरा लागी काम लगैत रही। एकरा जेना के होय एकरा तऽ हमरा अपना जाल में फंसाबऽ पड़तै एकरा हम नहि छोड़बै। दादा एना जे बैंक जका कूद कै छियै अभी तऽ हम हार्ट अटैक से मरि जैती दिमाग नहि कनिको? हमरा दिमाग नहि कि अहाँके दिमाग न बस से कहू तऽ अहाँके जे एते फोन करै छियै अहाँ फोन केला नहि उठबै छियै? अहाँ जे 24 घंटा फोने करैत रहै छियै हमरा घरमे दोसर काम है कि नहि है? खाली हम अहाँके फोन उठाबऽ पड़ै छी नहि 2 मिनट पर खाली फोन कतौ करऽ ला। ओहो आब बहुते अहाँके काम धंधा रहि गेल ने अचानक अहाँ बदलि गेलियै पहिने तऽ उल्टे अहाँ फोन करै छलियै ने हमरा लग आब कथी भेल? ए कुछो नहि भेलै। कुछो नहि भेलै हमरा गप करऽ के अब अहाँ से। ए अभी हमरा गप करऽ के टाइम नहि बुझलियै हम जाइ छी कनिका काम में बाद में अहाँ जरे हम गप करब। यौ सीमा बुझ रुकू ना यौ रौ तोरी के ई एना कैला करी है पहिने बद फोन करै छलै आब फोनो नहि करी है आ भेंटो करी तऽ बातो नहि करी है सीधे चलि जाइ है ई बदलली तऽ बदलली कैला रुक एकरा देखबै छियै। गुडिया यौ गुडिया। ए सीमा कोन काम से एलियै कहू? कहलियै कनि अहाँ अपना भैया के बोलबियौ ने। भैया तऽ घरे नहीं है लेकिन कोन काम छल हमरा भैया से? एहन कोनो काम नहीं है हमर भाभिए छल पठेने बुझलियै अहाँके भैया घरे नहीं है? अहाँ भाभी के तुरंते तुरंते कोन काम पड़ जाए हमरा भैया से? ये पैसा दिया हमर भाभी कहने छलै बुझलियै अहाँ भैया के सुनू ना अहाँ अपना भैया के नंबरे दऽ दू हमरा। ए, लाउ मोबाइल। लोहे में डायल कर दिया। हे ते लिअ लिअ हम जाइ छी। आरो तोरी के ई रंजीत के नंबर कैला ले रहल है आय? तब हम कहै छलियै ती रंजीत झबरी भाभी घरे कथी करऽ जाय, ई तऽ ओकरा से भेंट करऽ जाय ने। रुक रुक, एतऽ दाहिने में कुछ काला, कुछ तऽ करऽ पड़तै। देखै छी महारानी के बुझाए अभी तक सुतले है। बेटी चाटी के कहूँ ई लक्षण भेलै आँय, ई एतऽ नहि सीखतै तऽ ससुरामे जाके सीखतै। आ एगो कोरहीबा के कहै छियै फोन कऽ के जे यौ समझबियौ तऽ कही कथी धिया पुता है, छोड़ि दियौ ने, छोड़ि दियौ ने, उहे चढ़बा आरो बिगाड़ि के धऽ देने ही। हमरा तऽ कुछो न फुराइए। सीमा छियै यै, ये सीमा, हे भगवान, ए कथी के यहाँ बैठी मोर करै छियै आँय? कथी भेल भाभी? भरि राति रहै छी मोबाइल चलबैत, जे 12 बजे उठै छियै कि सवेरे उठि के काम करबै? कोन काम हवे, लाउ ने हम कऽ दै छियै। ए कोनो पहाड़ नहि उल्टाबऽ के है, ई सब घर अंगना बहारू, हम जाइ छी गोबर पाथै ला। हेतै भाभी। नंबर तऽ देने छलै रंजीतके बहिन, पहिने हम फोन कऽ लै छियै ओकरा लग। फोन तऽ जाइ है, उठेबो नहि करै है। हेलो हेलो हेलो, के?